नहीं नहीं तो लग्गी दिया ना, हम लग्गी मांगे एलहुँ हैं तऽ के लऽ गेलै? ले लग्गी में लग्गी जोड़े खुलत ने काका ये। चलो पावा आवा दिया लगी, पहले लगी का आंसू देखा दियो जे आंसू फंस गए। बरसात हो गेल जामुन के। चुनू चुनू भाई, हमरा काज लग्गी हिलबै के ड्यूटी है, अहाँ सबके काज जामुन बिछे के। ब्लैकबेरी से सेक नहीं बना देबी एहिमे? नहीं नहीं, सेक नहीं बना एकदम। बा बेसी भऽ गेल धोला के बाद रो। बिया जेब में राखब अपन अपन। बिया बीपी के दवाई बनै छै। डायबिटीज का ये देखिए फिल्म कर दियो। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ हमरा कतहु जायके नहि अइ, कोनो काज नहि अइ, तऽ हम अपन भैयारीके दियादमे फोन केलियै जे जामुन तोड़ि कऽ खायल जेतै और ओकर व्लॉग बनायल जेतै। जामुन खायके इच्छो बड्ड अइ, एहि सीजनमे खेबो नहि केलहुँ हेँ, आ अपन गाछसँ तोड़ि कऽ खायके अलग मजा छै। तऽ एखन जाइ छी, हमर भाय सब छै, जामुन तोड़बै आ पूरा नेचुरल ब्लॉग, गामके ब्लॉग, गामके याद अहाँ सबके देखायब। लग्गी लाबऽ चल, लग्गी लाबै लए मोटरसाइकिल से जाइ छियै। बताउ, आ मौसम औजका काल्हिओ से भयंकर अइ। देखो मेघ केहन लागल छै। नहीं नहीं तो लग्गी दिया ना, हम लग्गी मांगे एलहुँ हेँ तऽ के लऽ गेलै? टांग तोड़ि देबै। के लऽ गेल? हाँ हौए कोन हाथ लागल है यौ? जामुन आधा। बा गर्दन में भिड़ा दे रहे यौ। साउथ इंडियन सिनेमा जेना लागे, लग में रखने छी से डर होइए। डर देखो ने कवर, ई साउथ इंडियन सिनेमा जेना कर छप। लग्गी लऽ कऽ जा रहल छी हमसब, आ आगा में कोई पड़ले तऽ पेट में फंसेते। चलू आब ई मजेदार एकदम छै। एक आधटा जामुन छै कतौ कतौ, बाकी सबटा बच्चा सब चुनि लेलकै। आब एहिमे फंसेबै ठाढ़ि में। चलू पावा आवा दिया लगी, पहले लगी का आंसू देखा दियो जे आंसू फंसबे। ई आधा पर से कटि कटि कऽ खसत जामुन आधा पर से कटत। अब कटते कि नहीं से देखैत रहियो। हाँ, एको गो ठाढ़ि में घुसत तहन ने। ठाढ़े के नहि कहि देबै यौ। खिलाओ। हाँ। हाँ? हाँ। बरसात हो गेल यौ जामुन के। पानि देना होइए। बड़का ठाढ़ि में जे फँसि जेतै। हाँ। से बेसी छै। कपड़ा पर एतऽ खसतै तऽ दाग नहि ठीक हेतै, जामुन के दाग नहि ठीक हेतै। कि अथी करब, साड़िये वाला सिस्टम करब? साड़ी की धोती? धोती ही। धोती रंगा जात लाल से। केहन है? केहन है? मेहनत का फल मीठा होता है। इधर पूरा गांव के ब्लॉग। हाँ। नहीं, मैन वर्सेस वाइल्ड में नहीं है। ये खाने की चीज मिली है, इसको खाऊंगा तो जिंदा रहूंगा। ओहिमे तऽ मुँह से के खा जाइ छै। हमरा सब मुँह से खाब जामुन। लिअ, अहूँ सब अगर चाहै छी तऽ प्राप्त कऽ लियौ। देखा दियौ कनि, कमसँ कम मोनमे संतोष कऽ लेता। ओना 1 लाख आदमी देखबै, 1.5 लाख आदमी, 4टामे की हैत अहाँ सबके? स्वाद लेकिन ठीक छै। चुनैयोमे मेहनत लागै छै। रखबै कथीमे आइ? बाल्टीमे जमा करबै। बाल्टी मंगाउ, बाल्टीमे राखल जेतै। बाल्टी कहाँ गिलास लेलक कने भाई पर? देखियौ, अपना हाथ भरि गेलै। छोटका नहि। नहि कोइ लेतै तऽ हम अपना खा खा खतम कऽ देबै। जूस बनाबऽ कर, शेक, ब्लैकबेरी शेक। अखन मैंगो शेक पर ठीक छै, आम खूब छै, आम घरमे सड़ि सड़ि कऽ फेकाइ छै। रील में आबैत रहैया एकर शेक इंस्टाग्राम पर। एकर? हाँ। ई सब पढ़ल लिखल आदमी सब अपना धोबो नहि केलै से। देखियौ ने, धो नहि रहल छियै, अहिना खा रहल छियै। धोबैयो के काज वो आयल एकटा सामग्री। हे? परेश रावल नहि कहै छै पोपली। पहिने बीच में नून मारि कऽ, तहन धो कऽ आ फिर नून मिला कऽ पलथा मारि कऽ खायब। पहिले पूरा भरू एकरा। ई अरिया के पूरा भरे के छै, चाहे जेना भराय। की उत्कर्ष, एकरा पूरा भरि देबै ने? एकदम। आ कहल गेलै जे अहाँ एस्बेस्टर पर नहि चढ़बै, चढ़बै तऽ एस्बेस्टर भसकि जेतै। नहि यौ, मुट्ठी भरत तहने राखब। फेर लगी देबो पड़त। हँ, लग्गी दै लए जेबै। कहलक कनि आनि देला पानि मे। हिस्सो मंगलक है? हिस्सो मंगलक। नहि नहि, दऽ देबै कनिक। की पहिले अपना पहिले अरिया भरत तहन ने ओकरा देबै? पहिले अपन पेट भरत, तकर बाद अनकर। देखि जगह लग्गी लटकले छै ओएह गाछमे। दस भागि जेतौ सीधा। ही अहाँके एहन आदमी छै, लास्टमे खाली खाय बेरमे आबि जायत। चकुआ अरियामे हाथ नहि लगै है, बहुत मेहनत से अरियामे हाथ लगलै। कहाँ छै? आ उएह अरियामे जमा भऽ रहल छै। अच्छा। हम्म। तऽ से हमरा कहाँ, हमहूँ जमा करबै। हाँ, जमा करबै। अपना मुँहमे बाली सुखरी जेना गप गप घिचने जा रहल, कहै छै हम जमा करबै। ये देखियौ, जामुन आब तैयो भेलैया। ब्लैकबेरी, पहिले एकरे मोबाइल आबै छलैया। अहाँ सबके मखान चाही कोजगरामे तऽ आबि जायब, अनलिमिटेड छै। हाँ, हमरा गाँवमे तऽ पोखरि जल्दी अहाँ कतौ देखियौ, मखान एकदम गजल छै। अपन निकालू आ लऽ जाउ, 600 रुपए किलो। आ नहि तऽ 1200 रुपए किलो खरीदू। 1500, 1400, 1500, बढ़िआँ मखान। ढेर पर चढ़लहुँ हेँ, एतौ सब पाबि जाय तऽ बुझियौ जे पाबि जाय। एतौ से उम्मीद नहीं है यौ, नहीं पेलक। ई दुनूमे दूटा ठाढ़मे खूब पाकल आबे में दोसर लगी जोड़ा पड़े। ओकरे ऊपर कऽ दियौ, एकरे नीचा रह दियौ, पातर छी मोटे। ले लग्गी में लग्गी जोड़े खुलत ने काका। ये बन्हन दियौ टाइट। हमरा पहिले एस्बेस्टर पर नहि चढ़तै, एस्बेस्टर टूटि जेतै। हँ, लगा दियौ। देखियौ भैया, ई अपना सबके नहि हैत बान्हल। अखनका जेनरेशनके ई सब नहि हैत। कते टा लग्गी छै से देखियौ ने पहिले। 1 किलोमीटर के लग्गी छै। लग्गी देखियौ ने, कते टा सुनले, हे देखियौ। 50 फीट के हेतै। हाँ, 50 फीट के नहि हेतै। बौआ छै ओतऽ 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 पर। बहुत सुन्दर। आब अहाँके हमसब नौ आदमी। गाछ तऽ ऊँच भऽ गेलै यौ। पाथर छै ने। सम्हारे के बड़ लगी रहे। लचपच लचपच। हँ। चुनू चुनू भाई, हमरा काज लग्गी हिलबैके ड्यूटी है, अहाँ सबके काज है जामुन बिछैके। अहाँके तऽ कैमरा सेहो पकड़ै छी, मदद कऽ रहल छी, हमरा सहयोग कऽ रहल छी गरीब आदमीके। शर्ट उत्कर्षोके भीज गेलै पूरा पसीनासँ। पाछामे तेहन कलर रखने छै जे अनेरे बुझाइत रहै छै। हिलैयौ फेर। लगाओ पतरका खाइ में। अगर फँसि जेतौ तऽ अढ़िया भरि जेतौ। तऽ तऽ बाल्टियो भरि जायत। एतऽ जते जेतै ने कम नीक रहतै। नहि फँसतै तऽ बिना फँसे नहि हिला कऽ देबे करबै। हाथ दुखाइ। फुटलो तऽ होकर खाइ जेबै। हे हाँ, इम्हर नीचा ओकर बगले वाला में फंसो। एक बेर और अहाँके तकर बाद पूरा भरि जेतै। एकोटा। ब्लैकबेरी से एक बेर और लगी के हमसब सहयोग करबै तऽ पूरा अढ़िया ई ऊपर तक भरि जेतै। दे तोरी के, बंसी जेना माछ मारै तेना। हाँ, ओएह बगल वाला जाइ ने, ओहिके बगल, ओहि कतका वाला। हाँ, ओहिमे छौ। है तऽ की भऽ गेलै? गिरतै तऽ जामुन ओहिमे छै सबटा। एगो एगो एक बेर एक अथी और, एक अथी और। ओहिमे बड जामुन देखियौ। देखै छियै, झूठो नाटक करै छै। भरि गेलै जामुन, आब छोड़ि दिया सुबिया। अइयो पर भरि गेल छै, जमा करा। हैया पसीना से भीज गेलहुँ हेँ। हम अपने खून पसीना के जामुन छै, मेहनत पसीना के। चल एकरा धोल जेतै, तकर बाद आगा। एहिमे दऽ दियौ। ओहिमे धरियै। आओर की, आ तकर नीकसँ बीछ साफ। ब्लैकबेरी। पूरा शेक नहि बना देबही एहिमे? नहीं नहीं, सीखने में एकदम प्यार से धो रहल छै। देखियौ ने, अच्छा रानी के लिए सबटा और पानि देबही? ए मटन थोड़े छै, मांस मुर्गा जे 3 बेर देबही। वहाँ तऽ अपना सब तोड़लहुँ हँ गाछ। बस जल धोइके काज होइ छै। कोनो दवाइ थोड़े पड़ल छै। हँ, दही ओहिमे देबै सीधा निकाल। ला लगे लगे सर। वाह, बेसी भऽ गेलै धोलाके बाद। रू पानि पी लेलकै बुझाइ। ए धो देबै सीधा, फेर धो देबै एक बेर। कले तऽ छै तऽ लोटामे देलकै। उत्कर्ष साहब, देखबै जामुन देखा रहलै, बढ़िआँ देखैमे। हाँ, एक नंबर। सुन्दर छै ने? बस ई अहाँ ई भेल अधपक्कू लाल। आही एकटा पत्ता पर नमक निकालि देबऽ, छुआ छुआ के खइहे। हँ, चलू यौ। लग्गी। लग्गी जे कर लेलियै, ओकरा बट्टी दै छियै। जी, अहाँ महा बकले छी। भऽ गेलै, 10% थोड़े दैके छै। खेत बँटवारा थोड़े छै बटिया। कनि कर दऽ दियौ, चारिटा। रीना। चारिटा दऽ दियौ, भऽ गेलै, कहानी खतम। कनि एक गिलास हवा हदी से खन आयल, ओकरा बस। नहि देबै? भऽ गेलै, चल हटाउ, भऽ गेलै। कहबै ओकरो बना के दऽ दियौ एक बस ई देखियौ, खैनीके चुनौती सनके रखने नून वाला वीडियो बनेने भाई। हैया देखियौ, काला नमक और दे ने कनि नून। जहन नून खेबो तहन ने तोहर कर्जा लेने रहबो। एकटा किछु धेपा दियौ ओहि पर यौ, नहि तऽ चलि जायत। नूने उड़ि जाय। अच्छा, ई अहाँके गाँवके प्रॉपर दलान। आरी धऽ देलकै है, कंस्ट्रक्शन के काज चलै छै। घर जेबी पान लेने ने छै। एकटा जामुन फेंक दे, कोई हक लगे नहीं तो सबटा बट्टी बट्टी लागि देते। हँ, देखियौ, लग्गी वाला के हैया भेटलै, घरवैया के हैया। तऽ जहन बचतै तहन ने पैकार सबके हेतै। हँ। सर्फ लऽ कऽ धोलियै घड़ी डिटर्जेंटसँ। तोहर हिस्सा ओहिमे छौ, ओहिमे हाथ लगेबा तऽ हाथ काटि लेबो। नहीं खोतऽ। बिया जेब में राखब अपन अपन। बिया बीपी के दवाई बनै छै डायबिटीज के। ई तऽ भुजिया बना देलियै यौ जामुन के। हैया देखी ने फिल्म के। अकेले बना। भोजन। आवाज नहीं ने देखी। दियौ। देखियौ, हैया लग्गी के जे बट्टी छै से ओ हम लेबै ने। हैंडल में टांगू, हैंडल में टांगू। लग्गी कतऽ गेलै यौ? हे, ई लग्गी तो अहाँ तऽ बाँसे लऽ कऽ चलू। ई लग्गी छै? हैया, हैया छै, हैया राखल छै, हैया, हैया छै लग्गी राखल। लग्गी अनने रहियै तऽ पहुँचबऽ पड़बे करतै। चलू यौ, बढ़ाउ। लग्गी पहुँचबऽ जाइ छै। आ देखै छियै, वएह बेन रखने सनेस हैंडलमे टाँगि कऽ, जकरा से लेने, ओकरा दैके ने कनि मनि तऽ ओकरो खाय लए देबै। चलू चलू, धीरे चलाबियौ ने, ककरो पेटमे हाँसू घुसि जेतै। बकरी के फंसा दिए गर्दन, गर्दन फंसा दिया है। नहीं नहीं। हाँ। अनर्थ भऽ जेतै। अनर्थ भऽ जेतै, जुर्माना लागि जायत। ए हे, चलो, उठ उठ उठ, रास्ता छोड़, छोड़ रास्ता। चलो, कतऽ छियै यै? लगी लिअ, लिअ। अहूँके सनेस कनि भेटल ने, देखलियै? कहलहुँ ने, नीक बच्चा छै। आबसँ लग्गी माँगे दऽ देब। कमे जामुन भेलै हमरा सबके, तैयो देब।